दाइ गे दाइ, अते देर भऽ गेल, अखन तक पाहुन परक भूखले है। जाइ छी, जल्दी जल्दी कहि कऽ खिया दै छियै। पाहुन, पाहुन, कहली चलू ने, बड़ देर भऽ गेलै, खाना पीना खा ने लिअ पाहुन। क्या हुआ, क्या हुआ? हाँ, पाहुन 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 केने है। गे दाइ, गे दाइ, एना किया दबारि देलियै हमरा? कते कस के डर भऽ गेल बुझियौ तऽ। एना के कहियो हमर बाप नहि दबारने छल, कते कस के दबारि देलियै अहाँ हमरा। हम अहाँके खाय लए कहै लए एलियै, बाबूजी आर कहलकै से मेहमान के देखियौ, ओनाहिते पड़ल है। हट हट, जाते हैं कि नहीं यहाँ से जाते हैं? देखू पाहुन, अहाँ हमरा पर नहीं खिसियाओ, की बात या के, चलू ना खाना पीना खा लिअ। खाना से कथी? अरे नहीं खाएंगे यहाँ के खाना हम। तऽ कतऽ के खेबै? तऽ कतऽ के आनि दू, कनि कहू ने तऽ पड़ोसी अरे घर से खाना तो दूर के बात है, पानिओ नहीं एक गिलास पियेंगे। अच्छा तऽ पड़ोसी चले जाइए यहाँ से। पड़ोसी घर से आनि दू। हट, जाते हैं कि नहीं जाते हैं? ओहि मेहमान किया तुम चल है कि हम कहते की हैं। करिए? बैठिए। खाना खाय लए कहै लए एलियै तऽ हमरे दबारि देलक। कतऽ कस के तऽ कहियो हमर बाबो ने हमरा दबारने छल। बड़के बाबूजी के कहै छी, ओ हिनका बोधि के खिएथिन, दुनू बाप बेटा खा लेथिन। बाबूजी, बाबूजी, कहलियन चलथु ने। बस खाना तो कह रहे हैं देख नहीं है। बाबूजी एना किया बजै छथिन? हिनकर बेटो गुस्सा छै, इहो गुस्सा छथिन, तऽ फेर खाना पीना केना कऽ खैथिन ई? आ भूखले पेट कब तक रहथिन? बाबूजी, कोनो गलती भेलै हमरा से? किया, अगर गलती भेबो केलै तऽ हमरा से नहि भेलै, खाना से किया रुसल छथिन? हमार बेटा कहेगा जे कहेगा से। जाइए यहाँ से। पाहुन। जाइए, अपना ससुर के भेजिएगा, वो बुढ़वा बुढ़ौरा के भेजिए, तकर बाद हम उसको बताते हैं। नहि जेबै तऽ? नहीं नहीं, जाइए जाइए, भेज हे दीजिए। भगवान, अच्छा ठीक छै। बुझऽ तऽ केना के हमरा दबारलक, केना के दुनू बाप बेटा हमरा मिलके दबारलक। कनवाइ छुटि गेल छल हमरा, केना केना के आंसू हम रोकि लेलियै, रोकि लेलियै। जाइ छी, कहै छी बाबूजी के। बाबू, हाँ, केतबो कोई कुछ कहे तोरा खाए के नहीं है, नहीं खेबे बौआ रे। जब तक हमर मांग नहीं पूरा कर दे तब तक खाना खाए के नहीं है एतऽ। अरे खाना तक दूर के बात है, एक गिलास पानिओ तक नहीं हरेबै एतुका। किछु नहीं खेबै, चाह तक नहीं पीबै, नहीं पानि पीबै, किछु। अतेक बेर भऽ गेलै, अखन तक बेटीके हमरा बिदागरी नहि भेल हन। ऐं, आ कुटुम सब खाना पीना खेलकै कि नहि से नहि जानि। खेतै तब ने बिदागरी होतै। कनिया, कनिया, जा जा जा, कोना सब मतलब बिदागरी से पहिले यहाँ कान खींच रहल छी, ई कोन बात? बाबूजी, हम बिदागरी दुआरे नहि कनै छियै। बुझियौ, बिदागरी दुआरे नहि कहै छै तऽ कनै छै कथी लए? आ ये ननैद के बिदागरी करबै तब ने कानबै खींचबै, कि अखने कनै खींचै छी? हम ननैद दुआरे नहि कनै छी। देखियौ देखियौ रे, तऽ कथी लए कनै छी? बाबूजी, इनका की हम कहिए, ई हमरा कहलखिन कर मेहमान सबके पूछ के खाना किया दिया। आ गेलिए पूछे ला से दुनू बाप बेटा हमरा तेना नहीं दबारल से हमरा कना गेल गे। आहि रे बाप, हैं, बाप बेटा दबार देलक? आ ते कस के ते कहियो हमर बाबू ने हमरा दबारने छल, ते कस के दुनू बाप बेटा हमरा दबारला। तऽ कुटुम्ब सब अखनी खेलखुन हन नहि? नहीं, खाना बुझियौ। परस कम रखने ते छी। बुझियौ। नहीं खाइ छै। आ हम कहलियै खाना पीना खा लेने होतै तऽ बिदागरी चट्टे करा देबै, आँय, आ से अहाँके दबा देलक। एक कहै छै इनका भेज ला जाथुन ना। ठीक है ठीक है, हम देखने अबै छी का की बात है रे, अहाँके दाँत देलकै का। बुझियौ, खाना के टाइम भऽ गेलै, खा लिए के चाही। हैं, आगे बिदागरियो न कराबे के है, बिदागरियो न कराबे के है। समय यौ, समय ओ रतुका जगरना हैबे है की आँय? बक रतुका जगरना अथी डकरा। बुझियौ यौ, यौ, कथी लए यहाँ कुत्ता नहि तऽ हमरा झुझकारै छी, की बात है? पाहुन, पाहुन, जा यौ पाहुन, यौ, किया मुंह फूलेन छियै? बात कहै छी हम इधर, मुंह फूला कहाँ भऽ छै उधर? बाप के अलहुआ बात करे आपसे, बाप के अलहुआ बात करे। जा यौ, की भेलै? आँखि देख कऽ यहाँ उठली हन। ठीक पर ठीक है कि नहीं आपके? नेमहान, एहन बात अहाँ किया बजै छी? सहिए बाजै अहाँ तो। कते नीक से विवाह शादी राति में भेलै हन, अखनी बिदागरी के तैयारी होतै। हैं आ से यहाँ जे एहन बात बाजि रहल छी। बोलेंगे नहीं, हाँ, उचित बोल रहे हैं। कथी उचित बाजि रहे हैं? हैं की भेल ई एक एकाएकी कथी भऽ गेल अहाँके? अरे कथी हो गया, हमको भित्ति में साटे वाला चाहिए। भित्ति में साटे वाला ई कथी होइ है? पर ये भी नहीं समझ में आता है, हाँ? जब तक भित्ति में साटने वाला नहीं दीजिएगा तब तक हम यहाँ से हम बेटी का बिदागरियों नहीं करेंगे और नहीं एक एगो कन के आना दाना खाएंगे। यो भित्ति में साटे वाला कथी फोटो लेबै हनुमान जी के? बात बात करैया, हाँ? अरे हमको चाहिए भित्ति में साटने वाला, देखेंगे हम देखेंगे। कथी देखेंगे? तो फोटो सटबै तऽ अहाँ देखबे करबै ने हुनका हनुमान जी के। है बाबू समझाबा समझाबा, साटने वाला नहीं बुझ रहे हैं क्या, पढ़े नहीं है। भित्ति में सटे वाला हम नहीं बुझै छियै। एलसीडी कहता है, एलसीडी। एलसीडी या जकरा लोग टीवी कहै है। आँय हाँ सिनेमा होय से वाला ना? हाँ, अरे टीवी अलग हुआ, एलसीडी अलग हुआ। वएह भेलै, ओहो में वएह फिल्म दै है ना, टीवीओ में या सीडीओ में। अरे दुनू के अलग अलग है अथी है ना। आइयो नमहान, तऽ यहाँ कोन अथी से मांगि रहल छियै? आँय एते किछु अहाँके हम देलहुँ, सब किछु अहाँ मांग केलियै, घड़ी देलहुँ, साइकिल देलियै, आँय एकटा रेडियो हमरा पासमे रहए, समाचार सुबह के सुनैत रही, किसान वाला सेवा सुनैत रहियै, कहिया बाढ़ि एतै कहिया बाढ़ि जेतै, सेहो यहाँ रेडी छीन लेलहुँ। अरे हमको दिया रेडी, हमको दिए। केना दिए? वो तो हमारे बाबू सुनेगा ना, हम सुने जाएंगे रेडी। आखिर देलहुँ ना यो। आँय आय आब कथी लए यहाँ रुसल छियै? अरे हमको चाहिए भित्ति में साटे वाला एलसीडी, समझे कि नहीं, वो भी 32 इंची के, जिसमें बड़ा बड़ा पिक्चर देखता है, उस दिखाई देता है, उसमें सनी देओल उधर से फाइट मारेगा हैं, तकर बाद अमलेश पुरी उधर से कहेगा ए रुक जाए कातिया, तो हम उसको हम देखेंगे बढ़िया जगह। बुझियौ यौ सरकार, यौ बेटी वाला कतनो दऽ दै है तऽ बेटा वाला ई नहि कहै जे हमरा नहि देलक। आँय तैयो उ नाव जस नहि लै है के बेटा वाला, उ कहै और दिया और दिया और दिया। सरकार हे जे भेल से भेल, आब हाथ जोड़ै छी हमरा से नहि आब सकार ताल पूरा होत, बुझली। आब जे है नीके लाले अपने से बिदागरी करा के हमर बच्चा के लऽ जाओ। ला जाएंगे, लइए जाएंगे, हम किन्नो नहीं ले जा सकते हैं, किन्नो न बिदागरी करेंगे आप। बुझियौ यौ किया ने बात बुझै छियै, अखनो तऽ गरीब आदमी के बकैस दियौ अहाँ। आँय ई किया सिखा देलक बात? ई सब तऽ दान दहेज में नहीं भेल रहे बात फाइनल, एकाएक किया दिमाग में एल सी डी वाला बात एलै? शौक होगा तो मांगेगा नहीं देखने के लिए। है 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 करै छी। गार्जियन छी, गार्जियन घर छी अहाँ यो। अहाँ के बेटी नहि देखत है? बेटी देखते तऽ बेटी के बाप से मांगे है ई सब बात। हम तो मांगेंगे नहीं, हाँ? बियाह करके जाएंगे फिर दोबारा मांगेंगे तो दीजिएगा आप। देखो ले मां। जब तक है बियाह, बियाह हुआ है, बियाह एक टाइम में जो बाबूजी। मांगना होता है सो मांगते हैं। हाँ? दाइ कहि रहल छै। ये दाइ कोन है कथी ले? आँय बिदागरी होतै ने आब? से घर ला जे ला जे उ उता हुलमा से नहि होतै जे कखनी चलि जाय, लेकिन एतऽ से लऽ जेतै तब। कथी कहै छथिन? कहलकै हिनका कि हिनको दबारि देलकै? कहे बिदागरी नहीं होगा। बाप रे बाप, जे हमको जे मांग है से पूरा करो। मांग? हाँ। कथी के मांग? ये उ कहे भित्ति में साटे वाला हमरा चाही, जाहिमे सिनेमा चलै है फिल्म हीरो वाला सबके। ओ एलसीडी चाहिए? हाँ। गे my गे my. बुझियौ ई बाबूजी। सब बात रहै का? ई सब बात बियाह में कहाँ कहने छलखिन? आयो लहमान किया करहर करै छियै? ई तऽ घिनाय वाला काम घिनबै वाला करै काम करे हम। ये नाक कान कटा रहल छियै यहाँ? आँय? अहाँ सब नाक कान कटबै छियै, ई नहि कटबै छै हमर बेटा। बाबूजी चुपे रहथुन, कहाँ से बेटा के समझैथिन तऽ उल्टे बजै छथिन। आँय? ए, सही बात बोल रहा है मेरा बाबू, सही बात बोल रहा है। कथी सही बात बजे? सब काम धाम भऽ गेल, बिदागरी घड़ी में हम नाटक करै छियै, ई नीक बात यऽ? अरे इसी घड़ी में जो उसला जाएगा सासुर में चीज, वो उसला जाएगा, फिर बाद में ए, हमको मिलेगा अहाँ नहीं सुनू कुछ। ने, एक काम करू ना, दोसरा के धन से लोग धन वाला आ, नहीं नहीं, कराई नहीं, है। एक काम करू ना, करू, नहीं तो जमीन नाम पर करवा लिए ना। तब आप कहिएगा तो हम अभी फोन करके बजा दे- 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 देखा- फोन करके बजा लेंगे। हमारा मौसा है जा। वकालत लाज करता शरम है। नहीं होया के केहन लाज शरम पैसा नहीं में होया। तो की के लाज होगा? मांगेगा लाज होगा, मांगेगा तो। यौ सही में लोग सब कहे कि बेटा वाला जे है कसाई होय है का आ आ से कसाई आ छी बेटी वाला कतबो किया नहीं दो, मन नहीं भरते, मन ओ नहीं तऽ बात भरते। हैबे है। अरे मन भरे या ना भरे, हाँ, सासुर में अब ये है हमको मौका। की कहै छथिन? की करियै हम, देखै छियै दुनू बाप बेटा है रंग ताल मचेने कि हमरा एलसीडी चाही तऽ चाही। आ सब सामान भऽ गेलै, सब विध व्यवहार भऽ गेलै, बिदागरी घर में ई नाटक करे, खाना पीना नहीं खा रहल एते है। खर्चा बर्चा कऽ कऽ आँय जे मंगलकै से देबे केलियै। आ आब देखियौ नया पर कोन बीच में बात में आबि गेलै एलसीडी वाला। बाबूजी तो एक काम करथिन ना। की कहब? सेकेंडो हैंड एलसीडी कतौ से खरीद के दऽ देथुन ना। हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, सुनि जेतै कि सेकेंड हैंड वाला बात करै है तऽ ओहो लए हल्ला करतै। दऽ देथुन ना तऽ की करतथिन? तऽ बेटी वाला बात छै, नहि होतै बिदागरी, गाँव समाज के लोग कथी कहतै? आखिर की बात है जे बिदागरी नहि भेलै, कहतै कि नहि कहतै? सही बात कहलियै, बहुत सारा लोग प्रश्न उठेतै तऽ की जवाब देबै हम? कहतै लड़किए में खोट छलै हँ, ई तऽ नहि बुझतै कि लेहमन माँ केहन मिल गेलै। हटाउ हटाउ, एते खर्चा भेबे केलै तऽ एल सी डी जे है कोन छोटका बात है। ठीक है, हम जाइ छियै के व्यवस्था करै लए, बुझलहुँ? ठीक छै, जाथुन। आ लबै छी व्यवस्था कऽ कऽ। हम तऽ खाना पीना खिबै छी बोधि कऽ। जा। ठीक जा छै। लेमहान, लेमहान। हाँ सुनू, एते यहाँ कहलहुँ हँ जे एल सी डी हमरा चाही, एल सी डी यहाँ चाही, तऽ हम जे है जाइ छी कऽ खरीदै लए, बुझलियै? जाइ छी खरीदै लए। हाँ। बाबू हो, हाँ। आब तऽ एल सी डी चलि एतै। नाम नाम ना ना नाम ना हमहूँ रामायण देखबै, राम ना। नाम जा, ना। केना दुनू बाप बेटा नोचै जेना। अखने खुश नहि हो, एतै तकर बाद ना। तत्काल कहै छी कि जाओ आंगन में आ भोजन तब तक जे है कऽ लिअ। ए, नहीं बउआ। कैसे कैसे? नहीं बउआ। अगर नहीं आनिएगा तब यहाँ के क्रिया खा कहै छी, नहीं तऽ यहाँ के बाबू ए, क्रिया हमरा खा- लगा के क्या कहै छियै क्रिया? हाँ अहाँ क्रिया खा कहै छी, हम एलसीडी लबै जाइ आ छियै। नहि लेतै हमर बाबू छै तऽ हिनका कुछो भऽ जेतै। हाँ जाओ। जा, बुझिए हमरा बाबू के क्या कुछ हो जाएगा। अरे क्रिया खेलिए है ना, क्रिया खेलिए हन। हम एलसीडी लबै ला जाइ छी, अहाँ जाकऽ खा लिअ। जाथुन बाबूजी। खा लिअ। नहीं बउआ, नहीं खाके छै, पहिले आबऽ दी तब खइहे। अच्छा बाबूजी जाथुन, लऽ कऽ आबथुन तबे खरी, तऽ बैठल रह दे देथिन। दे तबे। नहीं नहीं बुझै छै कनिया, नहीं बुझै छै। अहाँ सबके घिनाइया, हमरा नहि घिनाइया। मेहमान अरे विदागरी के जब लेटो कहलह भऽ रहलै न हँ। कहलह न कि हम दै छी, जाइ छी लबै ला, तऽ किया मुँह कान फुलौने? जुबान जुबान के बात होइ है, चलू, मुंह से खाना पीना निकल खा तऽ लू। बुझियौ अहाँके दऽ देब। जा जाओ जाओ। आ, हमर सुनू न, एगो बात आरो नहि होत तऽ कहू न तऽ बहिनो के बहिनो ला दुल्हा अते से दऽ दै छी। फट बुझियौ फट। मजाक नहीं करियौ, मजाक नहीं करियौ, जा। हमको मजाक एक रात नहीं पसंद है। चलू। जाओ पाहुन, हम अबै छी लऽ कऽ। जाओ की करबहक, जाइ है कन जब क्रिया खेलकै हन तऽ आनबे करता एल सी डी। चल न खाइए लै छी, ओने तो रातिमे नहि खेलहुँ, भूख लागल। से तऽ भूख पेट में बैठ के चूहा हमरा कूद पता रहल यऽ कि अहाँ दुनू बाप बेटा के पेट में चूहा कूद रहल यऽ, ताहि दुआरे मन के नहि मारू। चलू बुझा चलू। या करा के ना पता चलि गेलै। पता नहि चलतै हमरा। चलू। आउ। लड़का वाला के कतनो दऽ दै है बेटी वाला सब दान दहेज, तऽ ओकर मन जे खुश नहि होइ है का, मन करे कि और दिया और दिया। हैं बुझियौ तऽ सब कुछ दऽ देलियै आ एल सी डी लए जे नमहनमा मुँह फुरेन छलै हैं जे हमरा भित्तीमे साटे वाला चाही। बुझियौ हैं अखनी नया जे खरीद लए जैतियै तऽ कमसँ कम 20-25 हजार रुपैआ खर्चा लगतै। ताहि दुआरे जे सेकेंड हैंड खरीदलियै ने 5000 रुपैआमे सेकेंड हैंड। नमहनमा थोड़े बुझतै जे नया है कि पुरान है, ओकरा तऽ फिल्म देखैसँ मतलब है। जल्दबाजीमे जाकऽ हम जे खरीद लेलहुँ हन सेकेंड हैंड एल सी D आ जाकऽ इएह दऽ देबै। की करबै आब? अब नमहान जे मुँह फूलेने है तब ओकरा जे मांग है से पूरा करे पड़तै ना। आरामे से खाओ, आरामे से, कतौ भागल नहीं जाय हे। बाबूजी जब एते भूखायल छलखिन तऽ एते नाटक किया केलखिन? आय नहीं नाटक करथिन तऽ भोरे खाना खेने रहथिन ना। मुँह के हमर ताकत छै, आब हमरो खा जायब। अगर नाटक में करते तो एलसीडी मिलता हमको। दूर जाओ, दूर जाओ, शर्म करू कनिको। जो हमर नैहर के सामान सब सबटा उठा के दऽ देले तैयो अहाँ बौआ नाटक केलहुँ। हाँ लाइट बस यहाँ दो दल को खाई ले चुपचाप खा ना पेट भरे से काम रखो इन्हें बसिया है कि टटका है ई सब नहीं निहारा हाँ, हाँ, बस या नहीं है केलिए ये भोरे भोरे ई कहाँ सुन जाए हम सब बात सुनै छी अहाँके हाँ की लगे है बैठो, बैठो। हमर कान बड़ पातर है और भात लाओ भात हम इधर चोटेंगे रखें बाबू नहीं आया है पाहुन आबि गेली हम आबि गेली या देखियौ एलसीडी लेलहुँ हन एलसीडी बाबू देखो ये बढ़िया छै बौआ नवका है कि पुरना है ए, दे ना के धरू खाना खाइत करिया सामने में लगा के देख सकै पन्नी छी नहीं लागल छै हम्म। गलहा पन्नी सब नहीं लागल छै बौआ उएह तऽ हमहूँ गौर से ताकि रहल छियै आगे गुद गुद फुस कर रहल छै अरे पन्नी कहाँ लगा है आ नया ब्रांड में पन्नी नहीं लागल रहै है हाँ हाँ एकदम सही हाँ अरे नया चप्पल लेते हैं तो पन्नी में लपेट के देता है ए, सेकंड हैंड किया 5,000 रुपया में लेलियै सेकंड हैंड हजार में हाँ निकल खुन निकल खुन नया लीतियै तऽ 20-25 हजार रुपया खर्चा करे सही कहै पड़तै छथिन हाँ, पहिले से तऽ कर्जा बढ़ जाए बढ़िया गेलखुन 5,000 में उठा के लऽ एलखिन हाँ, हाँ। ए सही कहै छथिन बाबूजी नया चीज में नहीं दही पन्नी हाँ बोलू गाय आ माल तोरा खाय के पर से कौन उतरलै ना हाँ हाँ तोरा पर से ओते भारी उतरलै कार्टून तार्टून बैठ के किया हमरे लेतै उठा के सिखबै सर छियै पर? हाँ कम सम रहै है ना तऽ उ पैकिंग में रहै देखी बौआ कते लेकिन ई फुसवा ट्रक से माल उतरलै हन तऽ ओहिमे बहुते जक थक रहै है खराब नहीं ने है नहीं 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 आई रे बा खराब किया रहतै हाँ नेमहान लेकिन एकटा बात समझ में नहीं अबै है एलसीडी तऽ खरीदा लेलखिन लेकिन अहाँके घरमे तऽ लाइन हेबे नहीं है गेल रहियै बरतुहारी में तऽ ओनाहिते हम जे गर्मी से जे मन हमरा अथी भऽ गेल आल बल भऽ गेल कोन लाइन नहीं है तो कौन बात कौन बड़का बात भऽ गेलै हाँ? तऽ ई टीवी कतऽ लगा के देखबै अपने नाक कतऽ में चादर चलतै घुसा ओ? लेबै नाक में अरे घुसा लेबै? हमरा चारे पर माहे लाइन के तार गेल है हाँ चार पर चढ़ाई छियै आ रात के डोंगल फंसा दै छियै बुझ पटासन लाइन आबि जाइ है घर में गई मैं चोरा के अहाँ जे टोका फसाबै छी ओहिमे हाँ तऽ हमरा भरि गाँव में चोराइए के लोक लगबै जरबै है कन बाप केहन रे चोरबा बाप। गाँव यौ, के बुझियौ। यौ पाहुन बिजली वाला जे कोई देख लेत अहाँके तऽ तीन छोर के भीतर में चलि जायब हाँ ए हाँ कोई गली में एबे नहीं करे है कन बिजली वाला सब दियै? चेकिंग वाला की भऽ गेलै भऽ गेलै तऽ हम बिदागरी के तैयारी करू और किछु दियौ और किछु दियौ और लू ना पाहुन कुछ लू ना बड़ी काल से ठूसै दुनू हकल डकल जी का ऐं? दाइ के लऽ कऽ अबियै ला जल्दी विदाई करबा मेहमान जल्दी बहुत लेट भऽ गेलै का जल्दी हाथ पैर धो जा हाथ कोइ छै हाथ धो धो कुल्ला करू आ धाइ से जे बिदागरी में लागि जाउ बिदागरी में लागि बिदागरी के तैयारी करू जाउ। हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं देब ये भौजी ये भौजी हम नहीं जाब सागर ये गई मैं आगे मैं हाँ सत खेली के बुझै छी हम तोरे तोरे मन में लड्डू फूटत होते झूठो के हम नहीं जाब से घर हम बुझै छी ऊपरा के मन में कोने छी यहाँ देखावा करै छी चलू मन में तो लड्डू फूटत होत नहीं कानू दाई नहीं कानू नहीं कानू पड़े एना के नहीं कानू खुशी खुशी जाओ खुशी खुशी बुझलो ने आ घर वाला साथे नीक जिका रहो आ गेल हमर बेटी नमहर चलो जल्दी गाड़ी वाला के बजाओ उठा गाड़ी वाला के रोड पर लगेते गाड़ी जा जा तऽ जल्दी सन कहि के आबा तऽ हम ठीक छै हम आबै छी बुआ ओ बाबुआ खुशी रह हम नहीं जाएब गेसा हो दारी आहा ज्ञानी कैसे रही है नमान कथी ला कोने लगलै अहाँ कथी लए कनै छी यौ नमान अहाँ किया खस कोने लगलियै हमर बहू कानैया हमरो कलेजा फाटैया सुन बुझियौ होय है होय है हमर दाइ तऽ नैहर छोड़ के जा रहल है सासुर तें दुआरे कनै अहाँ तऽ लऽ कऽ जाइ छी तऽ अहाँ किया कनै छी हम ने सासुर छोड़ के जा रहल छी अखन। एक दोसरा के देखे से करे जा फैस जाइ है। अच्छा कोनो बात नहीं नेमान, कोनो बात नहीं। बाबूजी ई कपाल उठा दे। ओइ ले सब कोई है ना, सास होत, ननद होत, दियादनी होत, दाई सब सब जरे हिल मिल कर रहो, हिल मिल कर, बुझलो नाय? कोई एगो बात कहत त बर्दाश्त कर रहो। हाँ, हमरा आगे हो गया। नीक से रहिया आउ दाई। नहीं है। लेमान, हमरा बेटी के देह में बहुत कमजोरी भ गेल हन। 2 किलो के हॉर्लिक्स जल्दी के जाके डिब्बा ने से जल्दी करी। खरीद गाड़ी देबै। वाला गली छै से नहीं आवे छौ। की भेलै? गाड़ी वाला गली में नहीं एले हँ, रोड पर छै। ओते जाय पड़तै। रोड पर रहे दियौ ना, एतऽ से पैदले जेतै तऽ फेर चलि जेतै अच्छा, गाड़ी। ठीक छै बाबूजी। ठीक है बाबूजी। गाड़ी में बैठा तऽ दियौ। 2 किलो के हॉर्लिक्स आ दूध के उठाना से लगा देबै आ काजू किशमिश आ चिनिया बादाम से खरीद देबै, बुझलियै? सुनलियै ठीक छै ना? बाबू। खेतै तऽ देह में हुबा होतै हमरा ओहि बेटी। सबके कमी नहीं रहते, हर चीज देबै। ठीक है, जाओ। बाबूजी। हाँ। पाइ है नहीं, गोर लगाए। बुझियौ। गोर लगाए दौ। बुझियौ। बुझलखिन? सबटा जे विवाह शादी में खर्चा भऽ गेलै ओ हमरा पास पाइ कौड़ी है। आँय? बुझियौ, भूखा का यहाँ छोड़ि दै छी का, भूखा का छोड़ि दै छी। हेलो हेलो, 20 रुपया धरू। दूर दूर के देता 20 रुपया, गोर लगाई होय है। अब जे तो यहाँ से हजार बारह सौ। विवाह में सबटा खर्चा भऽ गेलै। हलू ना 20 रुपया राखि ले अहाँ अपने ख्याल। रखना भेलै। हमरा नहीं चाहिए तब। राखि ले। तऽ चलू, नहि चाही तऽ चलू, चलू। लू ना यौ। छोड़ि देथुन ना। नहीं नहीं, 20 रुपया यह रखती, पार्ले जी बिस्कुट किन। चल, हम पार्ले जी कीन कऽ दऽ दै छी, दऽ दै छी। बुझियौ। चलू, नहि कानू। देखलियै संस्कार बाबू, अपने सब देखलियै आइ कते जे घिनमा घेट हमर नमहरमा केलकै का भीतीमे साटे वाला एल सी डी के लेल। आइ यौ कतनो बेटी वाला जे दाँत जानू उपछि कऽ दऽ दै बेटा वाला के, तैयो बेटा वाला नाम नहि लै है जे हमरा समझी ई नहि देलक, ओ नहि देलक। एहन नहि करबाक चाही। दोसरके धन लऽ कऽ धनैया नहि कहाके चाही। अपना जतने है का जे धन धन बीत है ओकरे पर जे अथी करी, बुझलहुँ कि नहि? लेकिन कोनो गरीब आदमीके जे तंग करै छियै आ जबरदस्ती कहै छै ई दिअ ओ दिअ, एहन नहि होइके चाही। जे बेचाराके सकरता होइ है, जे बेचाराके हिम्मत होइ है, ओ अपना हिसाबसँ देबे करै छथुन। लेकिन ओकरा जे है बेर बेर प्रेरित करै छै कि ई सामान नहि देली, ई सामान देली, एहन काज भूलो के नहि करब, बुझली? जे गलती हमर जे है नेमान केलक हन आ हमर जे है समझी, ओहन काज अपने सब नहि करब। हम तऽ कहै छी कि जे दहेज मुक्त जे है अपन मिथिला बना दियौ आ दहेजवला बात खत्मे कऽ दियौ।